करी है। आ चुप तू, हमरा जे पित लड़ाइबे त ठीक न होते, बुझला कि ना? तो केकरा लगाबै छी? रोड के सुनाबै छी गाली? तोहर मन होइ जाउ कि आनर है भैया गेल गोरो से अपांग भ जाए। गोर से हम कैला कभी अपांग भ जाए? हाँ, बड़ सुपातर बने जा तू के तोहर मन के बात हम बुझी छियौ। सोरह या ना? कथी सोरो आना? तोरा मन में कथी हो से हम ना बुझी छियौ। हे या ही चलू तो इधर। चल। नीक से चलू, नीक से। नीके से चलै छी। ये परवा के खोपी उम्हर। परवा के खोप है? हाँ, अभी सीधे चल। क्या बीच रोड पर परवा के खोप रोप देने है? है जेकर घर द्वार होते से है ना होते रोपले। आइला? हाँ, अइली। या माटी के ई बनल शरीरिया, माटी के ई बनल शरीरिया, माटी में मिल जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ये दाय, किछु रुपया दऽ दिअ ने, भिक्षा में किछु दऽ दिअ। ए दाई, कत्ता छियै? लाठी लगती दाई के, बूढ़ दाई है। लाठी लगता है? अही बाईस में भगवान हमरा आँख छीन लेने है दाई। कोमर दाई गई? यह है गाड़ी में। हट ना, कोमर? वो मनी लाओ, लाठी लाओ, हम देखा दै छी। दाई, आहा गे दैया, गे दैया गे। ए दाई, भगवान आके आत्मा के शांति दे, हमरे जाका पोता दे, हमरे जाका पोता के पोता दे, आ ओकरा भगवान जिंदगी जान दे, आ एहने हमरा जका अनरा सबके भिक्षा दैत रहे जे पेट गुजारा होते। चलू। कुछ कहियो देलक? हाँ, दऽ देलकै। देलक ना? आ देने वाले दे दे राम, सबके भला करे भगवान। देने वाले दे दे राम, सबके भला करे भगवान। पापर पुण्य के दुई गो डगरिया, जे बनी जे कर मुसाफिर, मुसाफिर जे बनी जे कर मुसाफिर हो। पापर पुण्य के दुई गो डगरिया, जे बनी जे कर मुसाफिर, मुसाफिर जे बनी जे कर मुसाफिर। धर्मराज के धर्म कटा पर, धर्मराज के धर्म कटा पर, जे करनी की तोलाई की भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ये दाई, ये दाई सब, ये ये माई सब ये कुछ दान करू। कैला ओहि अन्हरा के लऽ के टहलाबै छियै? कहू तऽ, ओहि रौदा बरसातमे। कथी कहू माय, बड़ दुख है, हमरा घर वाला के आँखि नहीं है। भगवान पर भरोसा राखब, सब कतौ ठीक भऽ जेतै। वही के आस में तऽ अखन तक ले जी रहल छै, आ दुनू कोई गावे गावे हे जाके भीख माय। भऽ मांगै जेतै छै। ठीक सब भगवान। इलाज करबे के लागी गावे गावे भीख मांगे छी। सब भगवान सब सब ठीक कऽ देत। जय भगवान। चलू। चलू। धान देखी कि लागल हो, धान केने से नहि बांस काटबी तऽ के केना होतै? डोलिया पाकि गेल है धान। तापर लला की चदरिया, चल ना, गेलै से धान काटि चदरिया देली तऽ केना होतै? तापर कथी खेबै? लला की चदरिया। सोना जैसन देह के अगिया, सोना जैसन देह के अगिया, देला राख बनाई कि भाई हो। बाबा, किछु दऽ। ए, ए बाबा, गोर लगै छियो बाबा। एम्हर है, एम्हर। आय, या। गोर लगै छियो बाबा। लाला निके रही हा। भगवान है आनन के यही वयस में दुख दे देलकै। दुखिया के तऽ दुख रहबे करी। ए, कल्याण करे भगवान, कल्याण तोरा करे। पोता सबके कल्याण होतो। घर दुआर सुखी संपन्न रहे, दिन दुगुना रात आठ गुना दे। चलू। चार कहरिया बांस के डोलिया, तापर लाला की चदरिया, चदरिया तापर लाला की चदरिया। पूरा गाम घूमि गेलियै। तू तऽ मालूम है पूरा गांव घूमि गेली, हमहूँ घूमली कि तू घूम ले। आ ई प्यास से हमरा कंठ जरैया, बड़ी जोर से प्यास लागल है। आ तोरा जे कहै छौ हमरा पानी दे दे, आइए चलू, आइए चलू। चलू ने वही जब। ए, क्या है, क्या है? सुना सुना, कतऽ जाइ छ तू सब एम्हर? आओ कतऽ जाइ छी, जाइ छी गाँव में आयल गेल छलै, ओहि टोला में जाइ छी भीख मांगे। के है अहाँके घर वाला है? हाँ, कैला? ए, अहाँके घर वाला है तऽ एना गाँवे गाँवे जे भीख मांगने फिरै छी से एकरा कतौ छोड़ि देबै? अहाँ एते सुंदर छी देखे में, ककरो दोसर आइ साथे के बियाह बजै छ, के बजै छ? कोनो दोसर के हाथ पकड़ लू ना। नहि होइए। केहन बात बोलै छी अहाँ सब? सूरदास ने बौआइ छी भरि दिना। आँय? आइ नसीब में सूरदास। एहन बात नहीं बोला, कहि दै छियो। कहै छी ओनिया लाठी भाजा 3 गुना 3 कोसल। तऽ तोरा कथी होइ है? हमर घर वाला हेला सूरदास तऽ कि तोरा जाइ छौ मांग के खाय? चलू ने, छोड़ नहि दियौ, बताउ। केहन होइ तऽ हमर है कि ने? हम कहै छी अहाँ अभी देखे में एते भरखर के लगै छी, आँय, आ एकरा से जे आन्हर सब साथे, आन्हर साथे जे लागल छी से कैला? अहाँ दोसर के हाथ पकड़ि लेब तऽ अहाँके जिंदगी बनि जायत अखन अहाँके। ए, कोन फुट्टा सब ओहन बात नहि बोल। ओना में जिनकी चलू नर्क तऽ। भऽ जायत अहाँके। सही बात देखी, कहै छी। निमन बात कहै छी तऽ नहि बुझै छी। नहि देखी, बुझै, छोड़ा। चलू। अपने पछतेतै। आउ ने जे बैसै छी आइ छाहेर। आइए। आइ। एगो बात कहू? कथी? ओ मर्दाबा सब जे कहलक, सचो यहाँ हमरा छोड़ के दोसर कोई के हाथ पकड़ लेबै? ये नहि, ओहन रहितै तऽ हम कब अथी रहितै भऽ गेल ने। नहीं, आन्हर छी, हमरा हाथो हाथ नहीं सूझे है, आ उ छोरा सब अहाँके कहलक जे दोसर के हाथ पकड़ लू। ये सब अहाँ ठीक जे भऽ कहीं जेतै। दोसर के हाथ जे पकड़ लेबै तऽ हमरा बड़ दशा होती ना। ये सब ठीक भऽ जेतै। एहने पैसा मांगै छी, भीख भिक्षा मांगै छी, अगर जे बेसी भऽ जेतै तऽ अहाँके इलाजो करबै लऽ जेबै शहरमे, बड़का बाजारमे लऽ जेबै। बड़ी जोर से प्यास लागल। आउ ने जे बैसै छी आइ छाहेर। आ एगो बात हम अहाँके कहै छियै। कहू ने। अहाँ जे गलत गलत जे हमरा पर सोचै छी ने, ओ सब नहि सोचू। आइए। बुझलियै कि बैठू। नहि? आ, बैठू, धरू नीचा। बड़ी जोर से चप्पल पर प्यास बैसू ने। लागल। चप्पल पर। गर्दन सुखैया। जाइ छी अहाँ। लाठी का है? या, या। सब सामान अही जे है, ई धऽ लै छी आ बाटीमे पानि लऽ कऽ आबऽ जाइ छी। है। आ जल्दी आइ, बड़ी जोर से प्यास लागल है। हाँ, तुरन्ते हम चलि अयबै। आत्मा को कहिए पानी बिना, जल्दी आए। गाँवमे केओ केकरा दै है? लेट नहीं करब। लू, एहि जे बैसू। आ होतै। आ हम तुरन्ते अबै छी पानि लऽ कऽ, कि ने? आ होतै। आ नीकसँ रहू। आ भगवानके मंदिर है, कनि भगवानसँ प्रार्थना कऽ लै छी। हम अपना घरके बलाके लागि दर्शन किछु कऽ लै छी। हे बजरंग बली, हे बजरंग बली, हमर घरवलाके जे आँखि ठीक भऽ जेतौ तऽ दुनू प्राणी एगो तोरा दर्शन करब। केनो कऽ हमर घरवलाके ठीक कऽ दे। पूरा दुनिया अन्हार भऽ गेल ह, सब जिसकाबै हब, की की बोलै हब। गामे गामे दुनू प्राणी भीख मांगऽ जाइ छै। हे बजरंग बली बाबा, हमरा घरवलाके केनो कऽ ठीक कऽ दो, किछु उपाय कऽ दो, किछु कल्याण हमरो पर कऽ दे। दया कर हे बजरंग बली, तोरा गाड़ीमे हम अपन अचरा फैलाबै छियै। जा, बजरंग बली सुनि लेलकै हमर विनती तो अपन आशीर्वाद दऽ देलकै। हे बजरंग बली, धन्यवाद। हमर घर वाला ठीक भऽ जतिया। लू पानी लू। के या छी हम छी, चलि अयली। जो तू बुझित रहली वा, हमर मन में जे बात छले से बात सही है। तू हमरा छोड़ के भाग गेल छले। ये नहीं छली छोड़ के भाग गेल, बड़ी दूर कॉल छलै तऽ खोजते खोजते गेलै। लू ना तऽ पानी। एते टाइम लगती, प्यास से कंठ सुखल जाइया। तोरा हम बुझै छियौ, ये तोरा हम जान पर भारी पड़ि गेल छियौ, बुझले? ओहन बात नहीं बोलू, बुझली कि ने? गेल छली कल पर ना, तऽ वही जब मंदिर भेट गेल बजरंग बली बाबा के, वही से चलि गेलियै दर्शन करऽ। अहीं के लागि गेलियै हम प्रार्थना करऽ। देखियौ ने कते चमत्कारी भेल। कथी चमत्कारी भेल? हमरा अकेले छोड़ के तू चल गेले। देखियौ ने, पहले बड़ खुशी के बात है जेने बजरंग बली बाबा से हम प्रार्थना कैली। देखियौ ने कथी चमत्कारी, देखियौ ने, आइ देखियौ ने। कथी करै छै? कैला चश्मा निकालै छै? हे बजरंग बली बाबा, ठीक कर दो। हे बजरंग बली बाबा। धीरे धीरे आँखि खोलियौ तऽ, धीरे धीरे। धीरे धीरे? हाँ, धीरे धीरे। केना नहीं। अरे बा, ये यहाँ कते सुंदर छियै। देखाइए। देखाइए ये। देखली कि ना? देखली कि ना? बा, हाँ, देखाइए। कते चमत्कार है। जय हो बजरंगबली ए, बाबा, गोर बजरंगबली लगै छियो। हमरा मन में कते पाप छलै। जय बजरंगबली बाबा, माफ कर दे हमरा। हमरा बजरंगबली बाबा अहाँ के कृपा से हमरा आँखि भऽ गेल। जय आँखि के हमरा रोशनी दऽ देलक बजरंगबली बाबा। ले लो, अब पानी पी लो। जय बजरंगबली बाबा। ये अहाँ कते सुंदर लगै छी। हाँ। हे बजरंगबली बाबा, हम अपना कनिया के आँखि देखे के लागी तरसित रहली है। चलो, अब बजरंग बली बाबा के मंदिर में भी चल। दोनों के दर्शन कर ले। जय बजरंगबली बाबा, चलू।